पाँचे से धकले छै तऽ पाछे हम से की करब? हम धकले छी कि हमरा पीछा से धकले या ना ठीक से पीछा रहू से धकले है हाँ पीछा से धकले छी हम ए शांति रहो, शांति रहो। आई रे है देखी। एक बेर कहै छी नहीं धकले ले अरे तऽ पीछा से पाँचे धकले से छै। बढ़िया से रहू ना हाँ, बस। शांति रहो, शांति रहो। कहै छियै एकरा सबके धकला शान्त धकली रहै लए करता है। ले सुन तऽ हम नहि रहै छियै कि तू नहि रहै छही तो न रह। सर पाँचे से धकले छै शांति बना के रखो। आ चुपू ना। हाँ ललिया देवी। जी सर। कार्ड दिखाओ, कार्ड दिखाओ। अरे ये का कार्ड दे दे दिया तूने? 3 महीना से हमरा गैस के पैसा अकाउंट में नहीं आयल है खाता में। 3 महीना से माटी के चूल्हा पर खाना बना बना के हमरा आँख फूट गए। का का कहा तुम? हैं? हमरा गैस के पैसा ये दिया। गैस विभाग का काम कर रहे हो? हाँ तो की भरल है? अरे हम है जन मिशन विभाग के, जन मिशन विभाग के, समझा? जन मिशन विभाग के? हाँ। तो हमारे गैस का पैसा कौन देता है? माल जाल को जन्माओ, उसके बाद पेड़ पौधा को जन्माओ, उसके बाद आदमी का धिया पुता नहीं है तो उसको भी जन्मा सकते हैं। साइड भए जाओ तो। है पहले हम लिए रुकू ना। ए आइला गुया तुम बताओ हाँ कहीं हमरा गैस का पैसा ऐसे। अरे पगला गई हो कहाँ? हैं? गैस हम का पगला पैसा छी, कैसे आएगा? हम पगला छी। 3 महीना भ गेल, 3 महीना से हमरा अकाउंट पर पैसा नहीं आ रहा है गैस के। तो हम क्या कर सकते हैं? तो हम चूल्हा पर खाना बनाओ। ठीक है रुको, अभी मैं चेक करके बताऊंगा। अगर इसमें लिंक मिल जाएगा तो तुम्हारा काम हो जाएगा। हाँ तो चेक करके बताऊंगा। अल्लाह खाली करती है हल्ला। हल्ला से ना। हाँ, मिल गया। क्या कर रही है? अरे आपका तो आँख का पुतली छोटा है। हम यहाँ गैस का पैसा खाता में आता है कि नहीं आता है सो चेक करवाने आए हैं। 3 महीना से अच्छा, हम चूल्हा वही पे खाना चेक करके बनाते हैं। बता आप रहे चेक हैं। करवाने नहीं हाँ, आए हैं। ये मशीन में देख रहे हैं बड़ा सा पुतला बना हुआ है, आपके आंख में छोटा सा पुतला है, तो यहाँ गड़बड़ है ना। हाँ, तो आप कार्ड चेक कीजिएगा कि हमारा आँख चेक कीजिएगा? सबसे पहले अपना आँख निकलवा लीजिए। सुनिए समझे? तो चाचा, देखिए तो की बात है। उसके बाद तुमको गैस सिलेंडर का जो है लाभ मिलेगा, समझा? ठीक से चेक करके हमरा बताबू कि कहिया हमर पैसा आयत हमरा खाता पर। दूसरा कंप्लेन होगा या आँख को निकलवाना होगा, तो सबके उपाय लइके होगा। छी, नहि तऽ खड़ा रहते लोग। तो ए, रुकू ना। आँख निकलवा लेता है। रुकू ना। कार्बन डाइऑक्साइड मशीन से आप मैं दोबारा चेक करूंगा। ये क्या कर रहे हैं? ठीक नहीं है। क्या ठीक नहीं है? लिंक नहीं मिल रहा है तुम्हारा। अरे हटो हटो, अहाँ के लिंक नहीं मिल रहा। है, रुकू ना। सही में कहै छै कखन से हमरा खाब सबके। छी हम। पीछे जाओ, पीछे जाओ, पीछे जाओ, तुम्हारा लिंक नहीं मिल रहा है। कैसन मुझौसा चाहिए? ऑफिस में आ पाछे जाओ, जाना। पाछे जाओ। हाँ। हाँ हाँ सर, प्रणाम प्रणाम। प्रणाम प्रणाम छोड़ो, आ काम की बात करो। हाँ, सर हमरा 5 गो बेटा छै, 11 गो पुतोह छै, 13 गो नाती छै, 14 गो पोता छै, बुझलियै? अरे और 7 गो भैंस छै, 16 गो गाय छै, 13 गो अरे महींस कुछ है तुम्हारे पास? है? रिश्ता करना है रे, रिश्ता करना हमसे। सर कहलियै कि जे हमर एगो मूंग वाला खेत छै, ओहिमे जे छै ने उ खोखबा हमर छाँटैत छाँटैत आड़िके हमरा खेतमे एते बढ़ा लेलकै जे कनि ओकरा कहि दैतियै जे जतऽ आड़ि छलै ततऽ राखि लै लए। ये हम पंचायत करने वाला विभाग से लग रहे हैं, हैं? तब सर ये तुम्हारा झगड़ा को मैं सुलझा दूंगा। सर अहाँ से समझ जेता कनि चलतियै खेत पर। अरे बात कम से कम समझो, ये जनमिशन विभाग से आए हैं हम, समझा? जनमिशन विभाग से? हाँ। ओ तो सर अपने से चल के अपने से नहीं सुझाते की? सबका समस्या का समाधान होगा, स्थिर रहो। कार्य दिखा पहले। अरे जल्दी जल्दी करू ना अहाँ, जी लली से। है चुपू ना, चले एक आदमी हाँ, तो के जल्दी जल्दी करियो ना, सबके ना घर में काम छै। अरे ये तो आपका पीला कार्ड है। हाँ सर। मटिया तेल मिलता है? मटिया तेल? हाँ। नहीं मिले छै। हाँ? नहीं। नहीं मिलता है? नहीं। तो कार्ड कौन दे दिया? कार्ड दऽ देलकै का, आ तेल देबे नहीं करै छै। ठीक से देखें तो रखो। रुको चेक करते हैं। के तो ई की कह रहल छै सर? आँख के पता। अरे मिला रहे हैं, तुम्हारा जुबानी में आँख कैसन था, अखनी बुढ़ारी में कैसन आँख होगा, हैं? ओ। तब ना कंप्यूटर में लिंक करेंगे। ई बात छै। हाँ। देखियौ। चल। तुम्हारा आँख का पुतली जो है थोड़ा सा काला है। हाँ। समझा? हाँ। ठीक कराना होगा। ठीक कराबे पड़ता हाँ। है। अब कार्बन डाइऑक्साइड मशीन से फिर चेक करेंगे। के कहियो ने जल्दी कर ले, जल्दी जल्दी चेक चुक कथी कराबे है। उधर घुमाओ, उधर घुमाओ, उधर घुमाओ ठीक से। कहियो ने कथी चेक चाक करवाबे है। ठीक है, देखो घुमाओ। है, पगला उगला गेलै जे ई सबसे नापे है। तुमको काम करवाना है कि नहीं करवाना है? अरे तो करवावे के छै, जल्दी करो ना। तो का हम इडियट सब कहीं का। फेर इडियट कहै छै, फेर इडियट कहै छै। रुका, अरे लिंक छूट गया, काट दो, पीछे जाओ, लिंक नहीं आ रहा। लिंक नहि आबि रहल छ? हाँ, पीछे जाओ ना, तेसर आदमी आ जाओ, फुकनी देवी। की भेल, हो गेल काम? नाम सर। दूर ई तऽ लगै छै। प्रणाम। ठीक है, काम बताओ जल्दी, टाइम नहीं मेरे पास। सर, ई हमर शादी के कार्ड छियै। एहिमे एक साइड हमरा बियाह वाला कैसेट छै आ एक साइड एहिमे फिल्म वाला कभी खुशी कभी गम छै। आ एहिमे आधार कार्ड छै, ई लिंक जोड़ै के छै। आ एहि पर हमरा चाउर देलक है पीरा कार्ड पर, गहूँम नहि देलक है हमरा, से हमरा दिअ। अरे तुम कहाँ से आई है रे, कहाँ से आई है इडियट कहीं की? इस बार चावल नहीं दिया है, गेहूं नहीं दिया है, तो हम क्या करें? तऽ धिया पुता के कथी खियाबै? हमर छोट छोट बच्चा सब यऽ, तऽ कथी देबै खाइ लए? क्या गो बच्चा है? हमरा 5टा बच्चा है। पाँचों का नहीं मिलता है? किसी को नहीं, ककरो नहि सर मिलै छै। अरे ये कौन सा कार्ड लेके आई? शादी वाला कार्ड है तुम्हारा? नहीं सर, पीला कार्ड चाही पर हमरा चाउर गहूम दै छै। इसी पर देता है? हाँ। हमको तू बुड़बक बना रहा है? नहीं। हैं? नहीं सर, नहीं बुढ़बाक बनबै छी अहाँके हम। हमरा दिया, हमर धिया पुता सब भुखले हेतै बड़े देर से, देखै तखन से लाइन में खड़ा हो। अरे तुम्हारे ये मैरिज का कार्ड है, मैरिज का। जिस समय शादी किया था उस समय ये तुम्हारा शादी का कार्ड है। सर, उ दोसर कार्ड छै, चाउर गहूम हमरा एही पर दै छै, दियौ गाँव अरे घरमे। पागल काहे कर रही है तू? सेट अप रहो, ये पर आओ सब। सॉरी, पढ़ल लिखल नहि छै। ई बाप कोन कार्ड है? कते कोनो कार्ड आनि लेलकै, कोनो कार्ड। है, सर, हमरा गहूम दिया ना, हम जाब घरे जल्दी छी, हमर धिया पुता काने खाक, छोटे छोटे धिया पुता ये। अरे अभी नाम तुम्हारा हम एंट्री किया है तो कैसे मिलेगा, हैं? तऽ सर, कखन देबै? अखनी ट्रेन जो है पटना से चलबे किया है, हाजीपुर होते हुए बेगूसराय, लखीसराय, उसके बाद जो है समस्तीपुर होते हुए मुजफ्फरपुर टपेगा, उसके बाद दरभंगा प्लेटफार्म पर आएगा, समझा? हाँ। वहीं पर तुम पहुंचना कार्ड लेकर के, और तुमको हम एगो बोगी छोड़ा के दे देंगे। तऽ सर, 25 किलो देबे नहि करै छै, एगो बोगिया छोड़ा कहाँ दऽ दै छी? अरे यही तो खासियत है जनमिशन विभाग का, समझा कि नहीं समझा? बोलता कुछ है, करता कुछ है, समझा? तुम्हारा काम हो गया, पीछे जाओ। हे, पागल छै बुझाइया, हमरा कुछ नहि। आइए ललिया देवी। ठीक है, लीजिए। हाथ दिखाइए। कार्ड देखिएगा कि हाथ देखिएगा? पगली है, एक बार तक कार्ड तुम्हारा देख लिया। हाँ, तो हाथ देखिएगा कीजिएगा। सही है। लीजिए। Sir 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 sir, ओ जल्दी बाजार चल जेतै, कनी चलू ने जल्दी कनी। अरे मूंग के पागल खेत तू हो गया है, हैं? सर, मूंग के खेत के दिमाग नापि का देबै। आर एक डेग बढ़ा लेन छै सर, एक डेग बढ़ा लेन छै। चलो बारी बारी से करेंगे। रुकू ना सर, सुनू ना, हमरा जे चेक केली पेट में बच्चा वाला, से हमरा 25 किलो गहूम दिअ ना। अरे तुमका दिमाग खराब हो गया है, हैं? हम बोला गाड़ी अभी पिछुए है हाजीपुर में। सर सर, ओ चलि जेतै बाजार, कतौ चलि जेतै सर, हमर खेतो नहि नापायत, चलू ने कनी। अरे तुम्हारा मामला है, तुम फरियागा किधर? यहाँ पंचायती करे वाला फरिया रे। एक डेग बढ़ा लेन छै सर, मूंग के आयर में एक डेग बढ़ा लेन। क्या पीछे सुनू ना। ये कहेगा। अरे सुनू ना, हमर बच्चा कोन यऽ, हम एक भोर एली तखन से ओतऽ हम बैठल छी। अरे दिमाग नहीं खाओ तुम लोग। सुनो मेरा ना। पगला उगला मत। हम टेम्पू भाड़ा कऽ के आयल छी, 500 रुपया लगा के आयल छी। हमरा चेक करके बताबू ने कि हमर फोटो कैसन आयल हतै, हम केहन लागै छी? चुप रहो अभी सब देखते हैं। अहाँ सबसँ पहिले आयल छी, हम एक भोर से खड़ा ए, हम अहाँ से पहिले आयल छी। सबसँ पहिले सुनू अरे सर, तू हम रुको ना, आयल छी। देख के रुको, मैं तो बात करेंगे। हमरा छोट छोट बच्चा सब है अतनी टटा। सब देंगे, दिमाग खराब मत करो, तुमका गाड़ी अभी पीछे है, समझा? सर, तुमको हमरा गाड़ी- पहले छोड़ दिया। सर हैं? बाजार चलि जेतै, कनी हमर मूंग के खेत नापि अरे देतियै। पंचायती का अहाँके- नहीं नहीं है हम, समझे कि ना? सुनू ना, हाँ। पहिने हमरा चेक करके छोड़ू ना, हमरा 500 रुपया दे, 1000 रुपया मांगे टेम्पू वाला, हम कैसे देंगे देबै तो। यौ? अरे सर सुनू ना, अरे हमरा क्या पहिले तुम दिअ बात ना। आय, पहिले हमर अरे दिमाग का खराब अहाँ देबै 500 रुपया टेम्पू वाला के। रुकिए ना, आप क्या बात कर रहे हैं? ना, हमरा जल्दी अरे छोड़ू। वो क्या करता है? अरे छोड़ू ना सर, हमरा भगा दिअ ना टेम्पू जल्दी। वाला ठकी आयल हमर छी। चलू मूंग के खेत नपा देब, चलू अरे, चलू। ना, हमरा पहिले छोड़ू, अरे, हमरा पहिले छोड़ू, हमरा पहिले कह दिया। नहीं, मूंग के खेत अरे, हमरा पहिले कह दिया। हमर पहिले कह दिया। अरे, पहिले कह दिया। सब एकरा कारण भेलै हँ खाली। अहीं सबके कारण भेलै। ई खाली हमरा हमर नहि भेल। ले ले ले, कथी ले? हाँ, हाँ, तऽ हमर नहि भेल। ये मौगिया तोरे कारण भेलौ एक मिनट, सबटा। हमरा- चललहुँ। हमरा होय वाला बच्चा के 25 किलो गहूम हमरा दै छलै, सेहो नहि आब भगिया हमरा दिअ देलकै। इसी नंबर के दुष्ट। आ हमर तऽ गैस के पैसा चलिए गेल। अगे ई तऽ सबटा तोरे दुनू के चक्कर में तैं, खाओ हमरा खाओ चक्कर पड़ा में लगल छलै। तोरा दुनू के चक्कर में हमर गैस हमरा के चक्कर में मिलल। भेलै। तोरा चक्कर में तू जा तोरा दुनू के चक्कर में पहिने खेती करबै रहलियै, सिलेंडर भरबै वाली। धोछा धोछिनिया के चक्कर में मैं गैस वाला तू पैसा नहीं धोछिनिया। मिलल। धोछिनिया कहि आ, आ तोहे सबरा ले हम तू ले चल ना, तू हम ले, एतऽ तू की कर करब? सबटा। हमरो नहि सोरिया तहू ले तऽ औरो सबटा कर, हम जाइ छी। आइ गेल कि नहि गेल? हाय हाँ चलि गेल। बाप रे बाप, माथा जेना बुझल हमरा भारी भऽ गेल। तेहन तेहन बात लोक पूछै छलियै, अहाँ सब देखलियै। हम तऽ एलियै शिक्षाके जाँच करै लए ई नौटंकी कऽ कऽ, बुझलियै? आ उल्टा पुल्टा जाँच कऽ कऽ देखलियै जे की कहै हइ लोकसब, लेकिन सी ठीकेमे लोकसब मूर्ख हइ। आँय, ई विभाग कोनो रहै छै आ कोनो कागज लऽ कऽ चलि अबै हइ। एगो कहलकै हमरा जे हइ बच्चाके दिअ राशन, बुझियौ तऽ। आँय, एकटा कहलकै हमरा मूँग बड़ा आरीके छाँटि लेलक हन, पंचायती कहै लए हम आयल छलियै। आँय, एगो कहै हमरा जे हइ गैसवला पैसा नहि आयल हन। ई उल्टा पुल्टा कागज लऽ कऽ चलि अयतै तऽ केना होतै ओकर समस्याके निदान? अरे हर विभागके अलग अलग कागज होइ छै आ अलग अलग विभागमे कागज जाइ छै तब जाकऽ ओकर काज होइ हइ, बुझलियै? ताहि दुआरे शिक्षित होनाइ बहुत जरूरी हइ लोकके, बुझलियै कि नहि बुझलियै? मुदा एकटा बात कहू, ओ जे गैसवाली रहै से बड्ड नीक रहै। नये नये शादी भेलै हँ, नम्बर जे दऽ दितै तऽ मिस कॉल मारि दितियै। अयो जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।